पूनम मिश्रा अपने सब लोकनि के प्रणाम। जेना कि अपने सबके बुझल अछि जे आइ हमर सबके मैरिज एनिवर्सरी अछि और हम अपन शादी के सालगिरह पर अपने सबसँ आशीर्वाद लेबऽ चाहब, तैं एखन अपने सब संग जुड़लहुँ हैं लाइव में। बिना बतेने सब लोकनि के बहुत बहुत स्वागत हमर लाइव सेशन में। हाय हेलो, अक्सर हम यूट्यूब पर लाइव कम आबै छी, जे अपने सबके हमरा लेल शिकायत सेहो रहैत अछि जे दीदी यूट्यूब पर आउ, लाइव लाइव आउ। ताहि वास्ते हम सॉरी कहऽ चाहब सब गोटेसँ, लेकिन आब हम कोशिश करब जे कहियो काल लाइव जरूर आबी। हम फेसबुक पर लाइव आबै छी कहियो काल, आ फेसबुक पेज हमर अछि पूनम मिश्राके नामसँ, जे वेरीफाइड पेज अछि, तऽ अपने सब अगर ओहिसँ जुड़बै तऽ कहियो काल हम ओहिपर लाइव रहै छी। एम मिस्टर राइडर, एहिमे कमेंट जल्दी जल्दी पास होइए। फेसबुक पर स्लो चलै छै, एहि पर हमरा लगैए जेना फास्ट चलि रहल छै। अपन मिथिला प्रणाम दीदी, प्रणाम। संदीप सिन्हा, बहुत नीक लागल अहाँके यूट्यूब पर लाइव देख कऽ, बहुत बहुत धन्यवाद संदीप जी। रंजीत चौधरी जी, निक्की कुमारी जी, भोजपुरिया बबुआ अनिल, हैप्पी एनिवर्सरी भाभी जी, thank you so much. आइ हम अपन शादी के सालगिरह पर अपने सब संग आशीर्वाद लेबऽ लए अयलहुँ हेँ, अपने सबसँ आशीर्वाद लेबऽ लए। और हमरासँ जे श्रेष्ठ छी हुनका सबके प्रणाम, जे हमरासँ छोट छी हुनका सबके हमरा तरफसँ बहुत रास स्नेह, आ माँ भगवतीसँ इएह कामना करबनि जे भगवती हमरा सब दिन अहिना सुहागिन बनौने राखथि। सूरज पासवान जी, मैथिली विवाह गीत सुना दीजिए पूनम दीदी। रोज तो मैं आप लोगों को गीत ही सुनाती हूँ। धीरेन्द्र रॉय जी, मेरा नाम भी लिया करो दीदी। चलिए मैंने आपका नाम ले लिया, धीरेन्द्र रॉय जी। मुकुंद झा, आइ पहिल दिन लाइव देखलहुँ हेँ अहाँके। हाँ, यूट्यूब पर हम कम लाइव अबै छी। फेसबुक और इंस्टाग्राम, इंस्टाग्राम हमर अछि पूनम मिश्रा डॉट ऑफिशियलसँ अपने सब जरूर जुड़ब, ई हम रिक्वेस्ट कऽ रहल छी अपने सबसँ जे हमर इंस्टाग्रामसँ जरूर जुड़ब। गाम घरमे सब ठीक छै ने? हाँ बिल्कुल ठीक छै। पप्पू झा जी, अखंड सौभाग्यवती भव, बहुत बहुत धन्यवाद। केशव झा, शादी के सालगिरह के छिट्टा भर शुभकामना, वाह वाह वाह। राखी झा, thank you. Amrish Kumar ji, Mamta Mandal ji, सब गोटे के बहुत बहुत स्वागत। और हमर यूट्यूब चैनल के अहाँ सबके प्रमोटके जरूरी छै, अहाँ सबके सपोर्टके जरूरी छै। अहाँ सब जँ एखन धरि नहि सब्सक्राइब केने छी तऽ प्लीज अहाँ सब हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू। आओर जहिना अहाँ सब अपन स्नेह प्यार हमरा यूट्यूब चैनल पर दै छी, अहिना दैत रहू। आओर हमर गीत सबके शेयर कऽ देल करियौ, ताकि मैथिली भाषाके गीत सङ्गीत सब जगह जाय, सब जगह लोक सुनथिन। पिया भेलै परदेसी गीत सुनाउ। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। रामानंद गुप्ता जी, आइ हम बहुत ज़्यादा गीत तऽ नहि सुना पायब, चूँकि गेस्ट सब सेहो छथि और चूँकि एकटा गीत हमर बहुत करीब अछि और अहाँ सब सेहो ओहि गीतके 2 करोड़ प्लसमे लऽ कऽ गेल छियै और एहि लिस्टमे सेहो छलए, तऽ हम ओहि गीतके भोला बाबाके याद करैत जरूर सुना दै छी। बाबा रची रची लिखबैयो कमरथुआ के अरजी आयो बाबा, कमरथुआ के अरजियो बाबा, रच रच लिखबैयो बाबा, रच रच लिखबैयो। कथी के अहाँ कलम बनायब, कथी के रोशनाय बाबा, कथी के अहाँ कलम बनायब, कथी के रोशनाय, कथी के अहाँ कागज बनायब, कथी के अहाँ कागज बनायब, रच रच लिखबैयो बाबा, रच रच लिखबैयो बाबा, रच रच लिखबैयो। कमरथुआ के अरजी आयो बाबा, रच रच लिखबैयो बाबा, रच रच लिखबैयो। भोला बाबा के हम नचारी जे हमरा यूट्यूब चैनल पर अपने सब सुनने छी, ढेर रास स्नेह आशीर्वाद एहि गीत के अपने सब देने छियै, ओ सुनेलहुँ। अपने सबसँ इएह रिक्वेस्ट जे हमर गीत सबके अपने सब सुनबै। शैलेश झा, संभवतः पहिल बेर हमरा नोटिफिकेशन भेटल अहाँके लाइवके, बहुत बहुत धन्यवाद। और संगे सब लोकनिके बहुत बहुत धन्यवाद हमरा दिससँ जे हमर लाइव सेशनसँ अपने सब जुड़लहुँ। एगो शादी के गीत सुनाओ, एगो शादी के गीत सुनाओ। आब हम कहियो काल अहाँ सबसँ लाइव आयब बातचीत करऽ लए, और जहिया खूब गीत सब सुनायब, अहाँ लिस्ट एकटा तैयार कऽ लेब जे हमर कोन गीत अहाँ सबके नीक लागैया, हम ओ गीत सब जरूर सुनायब। आइ कनिक समय हम कम दऽ पायब, ताहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। मंगल आजो जनकपुर, घर घर मंगल है, आहे मंगल दुल्हा दुलहीन, चहुदिस मंगल है, दुल्हा दुलहिन चहुँ दिस मंगल हे। बहुत रास गीतनाद हम सुनायब, फेर कहियो लाइव आयब। तऽ एखन अपने सब अपन आशीर्वाद स्नेह अहिना हमरा दिअ ताकि हमसब और आगाँ बढ़ि सकी। सब लोकनिके बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम, गुड नाइट।